मैथिली कथा साहित्यमे श्री अमरनाथ एकटा बहुचर्चित नाम छथि। हिनकर बहुत कथा संग्रह सब उपलब्ध अछि आ मैथिली कथाके आधुनिक जे एखन आधुनिक काल छै, एहि आधुनिक कालमे मैथिली कथाके ई खूब नीक दिशा देने छथिन। तऽ आइ कथा यात्रामे हिनकर कथा एकटा सेलेक्ट केलहुँ हँ। आजुक कथाके सूत्रधार इएह छथि आ हिनकर जे कथा हम सेलेक्ट केलहुँ हँ, हिनकर कथा संग्रह मोम जकाँ बर्फ जकाँ हिनकर कथा संग्रह छै, ओहिमे सँ लेल गेल अछि आ कथाके शीर्षक छियै शुभचिन्तक। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। कथा सुनलाके पश्चात अपन प्रतिक्रिया राखब। बदरी बेकाल, टिपिर टिपिर पानि पड़ैत आ ताहिपर जड़काला। उमेशजीके मोनमे बिहाड़ि उठऽ लगलनि। कोट बहार केलनि। आहि रे बा, ई तऽ बुझू जे मूस काटि काटि कऽ आधुनिक चित्रकारीके नमूना बना देने अछि। नौकरीके पहिल कमाइसँ बनौने रही, भेबो कयल। बड्ड पुरान, 20 वर्ष। 535 कपड़ा आ सिलाइ करीब 200मे। ताहि दिन पहिरी तऽ साहेब जकाँ लागी। ऑफिस जयबाक समय भऽ गेल छलै। हड़बड़ा कऽ स्वेटर बहार केलनि। धड़फड़ा कऽ पहिरऽ लगला, उल्टे पहिरा गेलनि। तड़फड़ा कऽ बाहर करऽ लगला कि चर चर चराक, ओहो फाटि गेलै। उल्टे पहिरा गेल छलनि, लेकिन ओ जे पहिरलथि तऽ ओहो फाटि गेलनि। लिअ, इहो टन-टन गणेश! कहू, आब की करब? जोरसँ गर्द केलनि, यै, कतऽ गेलहुँ? कोनो आवाज नहि। क्रुद्ध होइत बजलाह, बैरी, बाजि नहि होइए? पत्नी भनसाघरमे मसाला पीसैत रहथिन। हड़बड़ा कऽ अयलथिन। उमेश बाबू आग्नेय नेत्रसँ करैत बजलाह, हमर मफलर की भेल? पत्नी नहुएँ-नहुएँ कहलथिन, ओ तऽ पुरान पड़ि गेल छलै, घरक पोछना बना लेलियै। उमेश बाबूकेँ बकौर लागऽ लगलनि। बजलाह, ई जड़काला, हाड़-हाड़ कँपबैत जाड़, आब कहू हम ऑफिस कोना जायब? पत्नी कहलथिन, से हमरा की कहै छी? आनो नोकरीवला सभ अछि, तीन-तीन सेट जाड़क कपड़ा छै। अहाँ जकाँ नहि ने जे चाहक अभावमे जाड़ भेलै तँ सराक-सराक तीन-तीन गिलास तुलसीक काढ़ा पीबऽ लगलहुँ। उमेश बाबू गहवित होइत बजलाह, हमर नोकरी हमरा नोकरीमे बैली कहाँ छै यै? रुपैआ फड़फड़ाय तखन ने छहर-महर करी। पत्नी बुझबैत कहलथिन, करबैक प्रयास तखन ने होयत। 50टा धन्धा छै, से तँ किछु करब नहि, खाली नकिया कऽ नचारी गबैत रहै छी, ताहिसँ की होयत? ओछाओन परसँ पुरनका कम्बल बाहर कयलनि आ उमेश बाबू तकरा ओढ़ि कऽ ऑफिस चलि गेलाह। जयबा काल अयबा काल मोनमे मोन कथामे ओझरायल रहलाह। सोचैत सोचैत निश्चय कयलनि जे एहिबेर सूट बना कऽ रहब। चौकपर पान खेलनि, विदा भेलाह तऽ देहपर लटकल असर्ध कम्बलपर ध्यान गेलनि। छिः! इहो कोनो जीवन थिक? सूट सियेताह, टाइ लगेताह आ पानक बदला सिगरेटक धुआँ उड़ेताह आ पत्नीकेँ यै के बदला मैडम कहताह आ जे केओ हिनका पत्नीकेँ परिहारपुर वाली कहतनि तऽ सोझे डपटि कऽ कहथिन, मेम साहब कहियौन। एहिना कतेको बात सोचैत-सोचैत डेरा अयलाह तऽ देखलनि जे हिनकर भागिन मामीकेँ कहि रहल छलखिन जे अहाँ सभ की बनायब माछ? हमरा हाथक एक दिन खा कऽ देखियौ तखन ने बुझबै। उमेश बाबू कम्बलकेँ देहपरसँ हटा कऽ फेकैत बजलाह, कथीक गप्प होइत छै हौ? पत्नी कहलथिन, इएह गंगू माछ अनलनि अछि। ई से कहैत छलाह जे हमरे बनबऽ दिअ। उमेश बाबूकेँ माछक नाम सुनि कऽ जीहपर पानि चलि अयलनि। बजलाह, तऽ कोन आपत्ति? बड़का-बड़का होटलमे तऽ पुरुषे भनसिया रहैत छै। गप्पे होइत छलै कि एतबेमे भागिन एकटा छिपलीमे रोहूक 8-10 टा तरल पलइ आगाँमे राखि देलकनि। पत्नी उठलथिन आ सरिसोक चटनी आ मूर आद नेबोक रसमे सिद्ध कयल हरियरका मरचाइ आनि कऽ छिपलीमे देलखिन। तरल स्वादिष्ट पलइकेँ देखि कऽ उमेश बाबूक मन लपलपा उठलनि। सोझे उठा कऽ एकटा पलइ मुँहमे रखलनि। पत्नी हड़बड़ा कऽ उठलथिन, हँ, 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 काँट निकालि कऽ खाउ। उमेश बाबू माछ खाइत रहथि। नहुएँ-नहुएँ बजलाह, से पहिने ने कहितहुँ, लगैए काँट गड़ि गेल। आ वएह पानि लाउ। ई कहि कऽ आङुर मुँहमे लऽ जाय लगलाह। पत्नी एक मुट्ठी भात नेने अयलथिन। उमेश बाबू तकरा चिबबऽ लगलाह। पत्नीकेँ धड़फड़ी धड़धड़ी पैसि गेल गेल रहनि। बजलीह, एना कतहु लोक खाय? अहाँ तऽ टूटि पड़ैत छियै। उमेश बाबू तरल माछक खण्ड शेष करैत बजलाह, गंगेश! गंगू बाबू! भागिन दौड़ल अयलथिन, हमरा हमरा कहलहुँ मामा? उमेश बाबू हाथ धो कऽ निश्चिन्त होइत बजलाह, 2 किलोसँ कम नहि हेतह। बड्ड पाइ लागल हेतह। गंगेश बाजल, हम आ पाइ? ई तऽ मुफ्तौआ माल छल मामा। मखानक व्यवसायमे पाइ लगौने छियै। एक खर्च तीन आमदनी। माछ आ मखान से अलग। चाही असलमे बुधि। उमेश बाबूक पत्नी सेहो गालपर हाथ राखि कऽ गप्प सुनैत रहथिन। बजली, हमरो सभकेँ बुधि सिखा ने दिअ पाइ लए। बेलल्ला बेलल्ला शब्द सुनि कऽ उमेश बाबूकेँ क्रोध भऽ गेलनि। बजलाह, शटअप! हमरा कोनो चीज लए हाहुती नहि ढुकल रहैत अछि। तखन ई कहै छथि तऽ सुनबाक चाही। गंगेश चाह सुरकैत बजलाह, मामा, अहाँ 2000 पूँजी लगाउ आ छओ महीनामे 6000। मखानक व्यवसायमे व्यवसायमे सएह होइ छै। ने हरहर ने खटखट। समय बीतत आ पाइ लिअ। ऊपरसँ टटका फोकायल मखान से अलग। मखानक नाम सुनि कऽ उमेश बाबूकेँ जोश आबऽ लगलनि। पछिला 3 बरखसँ बजारमे मखानबालीसँ सिर्फ मोले-मोलाइ करैत रहलाह। खरीदल नहि भेलनि। तरल मखान, मखानक खीर, मखानक मिठाइ हठात हठात बाजि उठलाह, एखन की भावे बिकाइ छै हौ मखान? छोड़ू ने, छोड़ू के खरीदाए? ऐं हौ गंगू, तऽ एखन धरि तोरा एहिसँ कतेक लाभ भेलौ अछि? गंगेश गजैत बजलाह, एखन तऽ शुरुआतेमे छी, एखन की कहब? लाख दू लाख हुए तखन ने। गंगेश बाबूक पत्नी बजलखिन, गंगेश बाबूक पत्नी बजलखिन, गंगेश बाबूक पत्नी बजली, माटिक कोही फोड़ू ने। ऐं उमेश बाबूक पत्नी बजली जे माटिक कोहू फोड़ू ने। हँ, तेसरे दियाबातीसँ जमा कऽ रहल छियै। 2000सँ कम की जमा भेल हेतै? उमेश बाबू पानक पीक बाहर जा कऽ फेक अयलाह आ आश्वस्त होइत बजलाह, सोचने छलहुँ जे सूट सियाएब। पत्नी बीचमे कहलथिन जे पोरकाँ 3टा सिया लेब, एहि व्यवसायमे लगा दियौ। उमेश बाबू बजलाह, बेजा कोन, वाणिज्ये बसति लक्ष्मी। गंगू कहिया गाम जेबह? गंगेश बजलाह, भोरे भोरके बससँ जायब। हमरा की दमो मारबाक पलखति रहैए? लगयबाक हुए तऽ आइये दऽ दिअ जे देब हजार 2000। आब आगाँ आगाँ उमेश बाबू, पाछाँ पाछाँ हुनकर पत्नी आ तकरा पाछाँ हाथमे हथौड़ा लेने गंगेश विदा भेलाह। सबसँ पहिने उमेश बाबू लक्ष्मीक फोटोकेँ प्रणाम केलखिन। फेर हुनकर पत्नी फोटो हटेलथिन। उमेश बाबू लक्ष्मीक तरमे राखल माटिक कोही उठौलनि आ कि दे हथौड़ा गंगेश मारलनि। रुपैआ पैसा भरभरा कऽ छिड़िया गेलनि। उमेश बाबूक पत्नी समेटलनि, भरि आँखिसँ देखलनि आ तखन बजली, बुझू जे पेट काटि काटि कऽ जमा कयने छी। उमेश बाबू सगर्व बजलाह, पाइ की ओना होइ छै? मोनकेँ दाबऽ पड़ै छै। पत्नी रुपैआ गनैत रहथिन, बजली, कुल कुदरत 2120 टाका भेल। गंगेश टक ध्यान लगौने रहथि, बजलाह, भऽ तऽ गेल। 2000 हमरा दऽ दिअ, 120 रुपैआमे जे किनबाक हुआ से कीन लिअ। उमेश बाबू गर्वित होइत बजलाह, 120 टाकामे की होयत? छलए जे मोनमे सूट कीनी। खैर कोनो बात नहि, फेरीवलासँ मोटका ऊनवला फुलबहुआ स्वेटर खरीद आनब। मुदा ऐं हौ गंगू, तूँ देबह कहिया रुपैआ? उमेश बाबू पत्नीक उमेश बाबूक पत्नी सेहो सोचैत रहथिन। हठात बजली, एक लगाबी दू पाबी, एकरे कहै छै। गंगेश बीचेमे बाजल, एक लगाबी तीन पाबी, 2000 6000 होयत। फेर आङुर लग लऽ कऽ गनैत बजलाह, ई भेल दिसम्बर 1, जनवरी 2, फरवरी 3, अप्रील 5, मई 6, जूनक पहिल सप्ताहमे मामा 6000 देब। आगाँ अहाँके जे विचार होइए। उमेश बाबू रुपैआ भागिनके दऽ कऽ रातिमे सुतऽ गेलाह। निन्द नहि भेल होइन। 6 महीनामे 6000, फेर 6 महीनामे 18,000, फेर 6 महीनामे 54,000, फेर 6 महीनामे, बाप रे, ई तऽ लाखोसँ टपि गेलै। पत्नीके जगा कऽ कहलथिन, लाखोसँ टपि गेल। बेचारे गंगू बड़ ज्ञानगर अछि। माछो खुएलक आ बुद्धि सेहो देखौलक। एकरे कही शुभचिन्तक। आन आयत तऽ चल जायत जेना धर्मशाला हुए। भोरुकबा भोरुकबामे जागऽवला उमेश बाबूके नीन्द भोरुकबामे जाकऽ उमेश बाबूके नीन्द भेलनि। भोरे उठलाह तऽ गंगेश पएर छुबि कऽ प्रणाम केलथिन। उमेश बाबू भाव विह्वल होइत आशीर्वाद देलथिन, शुभम ब्रूयात्, जा तोँ बड़ उन्नति करबह। भागिन विदा भऽ गेलथिन। जाड़ बितलै, फगुओ बितलै। उमेश बाबू पत्नीक संग फगुआमे रस लूटऽ सासुरो चल गेलाह। चैती नवरात्रिमे जमि कऽ पूजा केलनि। अप्रील, मई अबैत-अबैत रातिमे छतपर सूतऽ लगलाह। पत्नी कहलथिन, मई बीत रहल अछि, एहि बीच एक्को बेर गंगेश नहि अयलाह। उमेश बाबू ताहिपर डटैत कहलथिन, ओ कार्यार्थी अछि, ओकरा की अहीं जकाँ पलखति छै जे उखड़ि कुटत? अयबे करत, समयपर पाइ दैये जायत। दोसर दिन गंगेशक ग्रामीण बौकू बाबू दरभंगा अयलाह। उमेश बाबूके डेरापर सेहो अयलाह। उमेश बाबू कुशल समाचार बुझलाक पश्चात आश्वस्त होइत पुछलथिन जे बौकू बाबू, गंगेशक किछु हालचाल कहह। पनबट्टी हाथमे लेने उमेश बाबूके पत्नी सेहो चल आयल रहथिन। बौकू बाबू पान खा कऽ जर्दा फकलनि, तहन बजलाह, ओकर की पुछै छी, कतेकोके कान काटि कऽ लपत्ता भेल अछि। गेना बाबू, हीरा बाबू, तुलसी मिसर, लुटन चौधरी कतेकक नाम गनाउ, ककरो 1000, ककरो 2000, ककरो 5000 लऽ कऽ चप्पत। उमेश बाबूक पत्नी चिहुकि उठली, तखन हमर 6000? उमेश बाबू बड़बड़ाइत बजलाह, गोली मारू 6000के, 2000 भेट जाय, मूड़ पर मूड़ पलटय तऽ नाचय सब। पत्नी ठाढ़ि रहथिन से लुद्द दऽ बैसि गेलखिन। चाउन आबि गेलनि। उमेश बाबू आ बौकू बाबू पानिक छिट्टा देबऽ लगलथिन। होशमे अयलथिन तखन उमेश बाबू ढाढ़स बजबैत कहलथिन जे अहाँ घबराउ नहि, हम नालिश करबनि। बौकू बाबू गाम विदा भेलाह, उमेश बाबू ऑफिस। भरि दिन उमेश बाबूके आँखिमे गंगेशक चेहरा नचैत रहलनि। एतबे सोचैत रहलाह जे भेटत तऽ मुसुक बान्ह बान्हि कऽ मारबै कि उल्टा बान्ह। साँझमे उमेश बाबू ऑफिससँ घुरल अबैत रहथि। हठात् चौकपर गंगेशकेँ देखलथिन। नुकायल जकाँ गेलाह आ भरि पाँज गंगेशकेँ पकड़लनि। गर्द कयलनि, आब कतऽ भगबह गंगू? लोके लोक सभ दौड़ैत जा। ई गंगेश हमर 6000 पचौने अछि। चौकपर किछु भीड़ जमा भऽ गेलै। जकरा पकड़ने रहथिन से फुफकार छोड़ऽ लागल, के गंगेश? के गंगू? हमर नाम तऽ श्याम नारायण अछि। एक उपकारी आदमी उमेश बाबूक आगाँमे एक लोटा पानि लऽ कऽ लऽ अनलकनि। आँखि पोछि कऽ उमेश बाबू बजलाह, हमरे भ्रम भऽ गेल छल। धोखामे अहींकेँ पजिया लेलहुँ। एकटा छपरिया पानवला बुदबुदा उठल, ई बड़ा सनकी बा। ओकर दिमाग खराब हो गेल बा। कहऽ तऽ ओ बेचारा एगो अच्छा आदमीकेँ पजिया कऽ दबोच लेले रहए। डेरा पहुँचलाह तऽ साक्षात् देखल जे गंगेश मामी मामीसँ गप्प कऽ रहल अछि, बाजि रहल छल, ई तऽ जुआ थिकैक, जुआ! कखनो लाखपति, कखनो खाकपति। उमेश बाबू घरमे गेलाह आ सोझे गंगेशकेँ चुरकी पकड़ैत कहलथिन, लाबह हमर 6000। गंगेश चिचिया उठलाह, हँ, हँ, मामा, ई की कऽ रहल छी? उमेश बाबू गरजैत बजलाह, आइ बिना अंग-भंग केने जाय नहि देबौ। लाउ हमर छुरी। एकर एखने हिनकर हम कान काटी। ई हाल देख गंगेश गोंगियाइत बजलाह, छोड़ब तखन ने देब रुपैया। गंगेश बाबू चुरकी छोड़ैत बजलाह, तऽ लाबह एखने तुरत। गंगेश कनन मुँह केने बजलाह, मामा, जकरा देने रहियै तकरा हैजा भऽ गेलै। आब की कहै छी, ओ तऽ मरि गेल। तखन अहीं कहू, कोना असूल होयत? उमेश बाबू बजलाह, हम तोरा जनै छियह। हँ, एखन लाबह, तोरा देबऽ पड़तह। कहू तऽ, सूट सियाबैके लेल रखने रही रुपैया। ई कहैत भीतर गेलाह। समय देख गंगेश निछोहे पड़ायल। उमेश बाबू अयलाह तऽ पत्नी हिचुकि-हिचुकि कऽ कनैत रहथिन। दैबा रे दैबा, कहर कऽ देलक। 3 सालक जमा पूँजीकेँ पानिमे मिला देलक। उमेश बाबू स्तब्ध भऽ गेलाह। इष्ट देवताकेँ मने-मन प्रणाम केलथिन आ तखन गोहारि लगौलनि जे हे भगवान, हे दयामयी, एहन-एहन शुभचिन्तकसँ पचबैत रहब। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर एकटा ई व्यंग्य रचना, बहुत सुन्दर रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना, अपन प्रतिक्रिया जरूर राखब। सम्पूर्ण रचना सुनब, अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर सेहो करब। आ जनक नन्दिनी जगदम्बाक कृपा अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।